पेटो के बीमारी बहुत खराब है। हाँ, जब तक बीड़ी के एक आध बेर सोटा नहीं मारली, ई झाड़ा तक खुलासे नहीं होय है। जा बैठू रे। हाँ ठीक। आ आ गे म्यारे म्या गई मुंह धौसा आता है गई रे पदर खसु अभी तक कोरी फुटा दे रुक त खाली। ए रे त कतरो सुझा दे, कतो आते सुझा दे हो पदर खसुआ रे टुनकी वाला ए त कोच क्यों नहीं बना उठे पदर खसुआ टुन फुटा खा रे सुना नहीं तू। अरे छी। क्या चीज कांदन? ए क्या छी? ए, भूत पड़े त कांदन है, भूत ये पड़े। हमरा डांट देखे बने तोड़े। कोरी कांदन। अरे हमरा डांट तोड़े लग रे। अभी डांटे तोड़ दे, अभी पूरा अंग तोड़ देबो तेरे हबू। आ कनिया की भेल अहाँके? की भेलै सुझा नहीं दो, की भेलै से? आ हां, हम बाहर भीतर निकल तखन त इन निकला जहिया से हम सासुर से ले तहिया से का देखै छी हरा में कठोला। आय झाड़ा पैखाना केकरो रोकाय है? नहीं रोका है कोनो दब। अरे अरे रोकले कोई है कर। एके गो बस बीती है त हमरा लागि जा है तुरंत तुरंत झाड़ा। बेसी पेट में मामोर पकड़त रहे त दर तुरंत तुरंत लग जाए कांदा। बूढ़ के देह है। बूढ़ के देह कांदा, बूढ़ के देह है। अब हमरा झाड़ा पैखाना बराबर होइत रहै। होय बच्चा खोखी खसा खसास क के नहीं आबल होय एकरा। हां, डार पर जे मारि बैठली। डार पर, डार पर मारे के झुलफी पूरा उखाड़ लेबा सब बुझला। हां आ देखो। कथी देखू? ई बात नहीं ठीक बात है बूढ़ ठीक बात पुरान है, के। चश्मा फेंक देबा फोड़ फाड़ क। देखियो चश्मा रतौनी पकड़ के हकरे सुझाई देखो न केन देखो। चश्मा पहने है। देखो अहाँके कथी देखते? बूढ़ पुरान पर हाथ नहीं उठाइयो। ई बूढ़ भऽ गेल कान जमाने में, ई बूढ़ है का अभी पूरा बुझलियै। ऑल इंडिया देखे या कान बूढ़ भऽ गेल। आ बूढ़ पुरान के झाड़ा पैखाना के कोनो लिमिटेड नहीं होय। लकवा धोलो न पेट में तोरा। बुझलियै? आब एके गो झाड़ी है, ओहिमे अहूँ अबै छी हमहूँ अबै देखे छी। खास कऽ के तोरा तो नहीं पकड़ो देखने छी महिला सब है। देखू हाँ? हमरा दम्मा के शिकायत। माय बेमार बम धोलन हो कर। अपने मने खांसी होइत रहै है। खांसी होय आ अपना मन से जे करबै जोर से त करेजा फाटि के बाहर भऽ जाय। तो करे रे पूरा शरीर फाट के बाहर निकल जतो। डाँट तोड़ देलक रे बाप। अभी कहाँ किछो केलियो बा, खाली हम मतार के आबत ही त ई बाप भी पर का उखाड़ ले जा जतो। ए? मतार छा। ए कनिया मतार के मतार चल आ धोतियो में गंदा बस लागि पिटिया गेल। में हेतै। यहाँ छियौ भाइ? हां यहाँ है, धक्का यहाँ यहाँ है। कथी तोरा यहाँ बस पिटिस बुझै छौ? की है? रतौनी पकड़ लेने छलियै। आँख में ई चश्मा जे लगेने छी, चश्मा देखो। बड़ नीक लागै छौ। हैं? ई हमर बेटी एतऽ बैठल छलै, तू ओतऽ की करै छली बस बिटिया? नहि, एकरा घर में देखियौ मेरे झाड़ा खराब आदमी छै बुझाइया। हैं? बूढ़ पुरान के दे छी हमार, बुझलियै? हां, बूढ़ पुरान के दे आ चश्मा लगा के स्टाइल दे अभी से बड़ नीक है। भिनसर के तेते जोर लागि जाइ है जे ज्यादा दूर नहीं जा पबै छी। खसो कर फुट्टा के सुझेबर कर रतौनी पकड़ ले छल तेनाहिते। आ देखियौ आब गड़बड़ा गेल। अरे चार पाँच दिन से इएह रामा देख लै छियै, सब दिन इएह देखै छियै। डंटा देखै छियै, ने खोखी डंटा। खसास करे ने छोड़ किछो। दे हमर कथा, ए, नहि, छोड़ दियौ, छोड़ दियौ, कथी नहि मारू, बूढ़ बुझै छै अपना छोड़ मने, दियौ। हैं? दोसर के इज्जत सोचबे नहि करै छै। आ बेटी देखो। पुतोह के तऽ हुलकी मारैत रहै छै, आ देखै नहि देखो छी। आ दिन से हम जे हगबे नहीं करब। ये नहि हगतै कान पेटे में बाथरूम बना लेतै ई कान। कब्जियत भऽ गेल छै, कब्जियत एकरा भऽ गेल छै। मचरुआ आइ दिन से हम हगबे नहि करबै। आदमी छै ई तऽ सिरोगा मन पकड़ि कऽ खाली। देखियौ हैं? इहो पुता मारू पकड़ कनि हगि दै है लोक माफ कऽ दै है। एकरा पकड़ कऽ सब आदमी चूर दे, देखो, चूर दे। मचरुआ के हाथ ओ चूड़ा बाद में, पहले हमरा चूड़ा निकाले दिया। गे त यहाँ गई गई इधर भाग गई छी। अयो जाय कतऽ छी? ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखो के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।